नमस्कार, जय माँ शारदे। अखन हम पद्मा चौक पर दुर्गा मंदिर कंपाउंड में जे एकटा मूर्ति के जे कलाकार छै, अंडाठाड़ी निवासी, और हरेक साल जे छै एहिठमन अहाँके माँ शारदे जी के मूर्ति के निर्माण करै छै। और बहुत दूर से जे छै एहिठमन जे जाहिठमन पूजा होइ छै, सरस्वती पूजा, एहिठमन आबिके जे छै ऑर्डर जे छै दै छै और अपना हिसाबसँ जे छै मूर्तिके डिजाइन जे छै ओ सब ऑर्डर पर जे छै जे कहै छै ताहि हिसाबसँ मूर्ति कलाकार एहिठमन जे छै अहाँके ओ जे मूर्तिके जे रूप छै और ओ रूप अहाँके दै छै। हम हुनकोसँ बात करबै। और अभी अहाँके बसन्त पञ्चमी जे छै आबि रहल छै और जते भी लोग जे छै बसन्त पञ्चमीके जे याद जे छै, इसकुलके याद जे छै, कोचिंगके याद सबके जरूर हैत। और ई सब अपना सबके मिथिलाके एकटा जे छै ई पूजा जे छै, बसन्त पञ्चमी जे पूजा होइ छै, आ ओहिके जे छै कोइ नहि भूलि सकै छी। आओर हमहूँ सब एगो समय रहै जे इसकुलमे जे रातिमे जे छै अहाँके पूजामे जे छै भाग लै छलियै आओर रातिमे रहै छलियै इसकुलमे, हॉस्टलमे रहै छलियै। एगो समय रहै आइसँ 25 साल पहिलेके बात जे छै, लमसम 98 99 2000 2001के बाद जे छै हमरा याद आबि गेल आओर वएह याद जे छै अहाँ सबके हम सेहो दिया रहल छी। आब हम एकटा जे छै एहिठमन जे कलाकार छै, हम हुनकोसँ बात करबै। आओर अहाँ सबके अगर मूर्तिके जे जिनका सबके ऑर्डर नहि देने हेबै, अहाँ सब आबिके जे छै एहिठमन मूर्ति लऽ सकै छी। लगभगमे जे छै अहाँके 65 पीस पुरि रहल छै। ऑर्डर कतेक आयल अछि अहाँके? ऑर्डर अहाँके लगभगमे जे 60 गो आबि गेल छै। 60 टाके ऑर्डर आबि गेल छै, 5टा एक्स्ट्रा बनेने जी। छियै? जी जी। आओर विशेष कहूँ अगर ऑर्डर मिले तऽ? विशेषमे आब समय तऽ नहि छै। हँ, समय तऽ नहि छै। जी जी, आब कलर सबके जे छै अहाँके तैयारी कर रहल छियै। कै तारीख से मतलब करबै तैयारी? मे अहाँके फाइनल भऽ जेतै तऽ 6 तारीख के जे छै कलर स्टार्ट कऽ देबै। 6 तारीख से? जी। काफी बढ़िया बढ़िया मूर्ति बनेने छै। ई सब मूर्ति जैसे कोन कोन ठमन के ऑर्डर छै? सबसे विशाल मूर्ति तऽ हमरा इएह लागि रहल है। ई छै जे अहाँके फुलकाहा कमलाबाड़ी। ई फुलकाहा जी कमलाबाड़ी के मूर्ति छै गा? अच्छा। मरुकिया के अछि। देखै छियै फुलकाहा कमलाबाड़ी के मूर्ति एहिठमन छै बनि, मतलब बनि के। मरुकिया के भऽ गेलै। ई छै मरुकिया के। बेलाबान। ई बगल वाला बेलाबान के। जी। अच्छा, काफी सुंदर जे छै डिजाइन जे छै एहिबेर के डिजाइन काफी सुंदर हमरा लागि रहल है। एहिबेर पूरा लुक मतलब चेंज केने छी अहाँ। हर साल लुक चेंज होइ छै। हँ, हरेक साल जे छै लुक चेंज करै छै ने। एहिबेर के ऑर्डर रखबे नहि करै छै। एहिबेर के लुक जे छै काफी भव्य जे छै अहाँ बनेलिएगा और सुंदर जे छै अहाँके जे कलाकारी छै काफी सुंदर तरीका से जे छै बना रहल छी। ऑर्डर अबै छै तऽ बनायल जाइ छै। कै आदमी से अहाँ सब लागल छी एहिमे निर्माणमे? 3 आदमी। 3 आदमी लागल छी। अहाँके घर कतऽ भेलै? हमर घर अंधराठाढ़ी भेल। अच्छा, अंधराठाढ़ीमे गाँव? गाँव अंधराठाढ़ी बाजार। बाजारेमे छी अहाँ? अच्छा, अंधराठाढ़ी से देखियौ एहिठमन जे छै अहाँके आबै छै हरेक साल। अहाँ दुर्गा जी के दुर्गा जी के सेहो जे छै मूर्तिके निर्माण करै छै और सरस्वती पूजामे खास कऽ कऽ जे छै एहिठमन आबिके जे छै और मूर्ति जे छै हिनकर मूर्ति जे छै काफी साल से जे छै एहिठमन बनै छै गा। हम अहू साइड जे छै मंच पर जा रहल छी और ओहूठमन जे छै छोट छोट मूर्ति सेहो बनल छै, सेहो देखा रहल छी। ई छै अहाँके मंच पर जे छै ई सब मूर्ति जते भी देख रहल छियै छोट छोट मूर्ति छै। की अहूँके घर छै उम्हरे? हँ, हमरो घर अछि। अंडे ठाढ़ी? नहि, हमर घर अछि बिशनपुर। अच्छा, बिशनपुर। एकम्मा बिशनपुर। एकम्मा ओहि साइडमे यऽ, बलानपुर। अच्छा, हँ, एकम्मा जे छै अहाँके। तऽ आब अहाँ जे छै एहिठमन ततेक मूर्ति, एक से एक मूर्ति जे छै बनेने छियै। पिछलो साल अहाँ आयल रहियै की? हँ, 5 साल से। 5 साल से एहिठमन आबै छै ने? सब तरहके डिजाइन छै एहिठमन। एहिके बाहरोमे ई छोट छोट मूर्ति सब जे छै अहाँके काफी सुन्दर मूर्ति छै, बहुत बढ़िआँ मूर्ति सब एहिठमन जे छै बनायल गेल छै। और जाहि हिसाबसँ ऑर्डर आयल ताहि हिसाबसँ अपन कला जे छै निखारै छै अपन।